दूटा सहेली छलै, एकटा निकही, एकटा अधलाही। तऽ निकही अपन सभटा नीक काज करै छलथि 30 दिन, अधलाही अपन अहाँके काज अधलाह आ दोसरके दुसनाइ, हुनकर सएह काज रहै छलनि। तऽ जहन बहुत दिन भेलै, दुनू सङ्गे सङ्गे रहै छलथि, तऽ जहन निकहीके सभ दिन अधलाही दुसै ने, तऽ एक दिन कहलकै जे ऐँ गै, हम एतेक नीक नीक काज करै छी से तू हमरा खाली दुसबे करै छँ? तऽ अधलाही कहलकै जे गै, हमर जन्मे भेल छै दुसै लए, तऽ हम की करबौ? तोहर जन्म छियौ निकही, तऽ तोहर जन्म भेल छौ नीक काज करै लए। हमर जन्म, हमर नाम छियै अधलाही, तऽ हमर जन्मे भेल छै दुसै लए, ताहि दुआरे हम सभके दुसबे करै छियै। तऽ अहिना देखबै समाजमे केओ केओ रहतथि जे अहाँ कतबो नीक काज कऽ देबै तऽ ओ खाली दुसबे टा करतथि। जे हँ, किछु अहाँ कऽ देबै तऽ ओ कहतथि जे हँ, ई खराबे भेलौ, ई नहि नीक भेलौ। तऽ ओहन लोक लगमे हम की करै छी? तऽ कहै छियनि जे हमर अहाँके अन्तिमे भेँट छी, हम अहाँके आब भेँटे नहि देब। ओहि आदमीसँ हम कनि दूरे रहै छी, किएकि अहाँके जहन केओ डिमोटिवेट करै छै तखन लोकके कनि ऊर्जा कम भऽ जाइ छै। तऽ अगर एहि तरहके अगर नीको काजमे केओ कहै छथि जे नहि, ई खराबे छौ, खराबे छौ, तऽ ओहि लोकसँ दूर रहबाक चाही, हमर ई माननाइ अछि। जय सियाराम, जय मिथिला।